अपना गुरुके चरणमे। तऽ आब चर्चा कथाके ओर चली जे अपना गुरुदेवके ई चर्चासँ हमर माता बहिनके गाँवमे, समाजमे, एतेक दूर मधुबनीसँ चलिके सरिता गुरु बहिन हमर नाम अछि आओर जीवछी दीदीके द्वारा एहि गाँवमे अयलहुँ हन आओर जयनगरके गुरु भाय छथिन। जब हमसभ एतेक दूरसँ एहि कलुआही गाँव, एहि गणेश मन्दिरके स्थानपर अयलहुँ तऽ सभ माता बहिनके बीचमे बड़ा खुशी आनन्दके बात। चलू, ई चर्चाके ओर चलै छी, कथाके ओर। बड़ा सुन्दर भाव छै दीदी एहिठाम। देखियौ, दू दियादनी छलखिन, बड़ा नीक। कनि हल्ला नहि करबै तब अच्छा लागतै। हल्ला करबै तऽ नीक लागतै? ई राखि दियौ बौआ, एखन झालि राखि दियौ। बड़ा सुन्दर, एक माँके गर्भसँ दू गो बेटा हुनका जन्म लेलकनि, तऽ दुनू बेटाके शादी भेलनि। दू भाय आओर दू गोतनी ओ अपना घरमे गुरु बहिन छलनि। हुनकर माता आओर पिता, सास ससुर स्वर्गवास भऽ गेलथि, तऽ बड़ा सुन्दर ओ दुनू भाय आओर दू दियादनी रहि गेलनि। तऽ छोटका भायके शादी जब भेलनि तऽ बड़का भाय आओर बड़की दियादनी हुनकासँ अलग भऽ गेलनि आओर छोटका आओर छोटकीके शादी कऽ कऽ हुनका अलग कऽ देलकनि। तऽ दुनू भाय आ दुनू गोतनी दू जगह भऽ गेलनि। कनि अन्तर छलै अपना गाँवमे, कनि हटि हटिके दुनू भाय रहऽ लागलै, दुनू दियादनी। तऽ एक भाय जे छलनि बड़का, बड़ा धनिक, बड़ा धनवान, हुनका गुरुजी बड़ा दया बरसेने छलथि। ओ बड्ड धनिक छलनि बड़का बेटा आओर बड़की पुतोहु। आओर छोटका बेटाके देखियौन, महादेव बड़ा गरीब बना देने छलनि, बड़ा निर्धन बना देने छलनि। आ ओ दियादनी दुनूके, छोटका छोटकीके कहलकै, कतेक दिन तक हम एकर परवरिशसँ गुजर करब करायब? से नहि तऽ दुनूके अलग कऽ दै छियै, तऽ अपन कमेतै खटेतै, अपन ध्यान देतै, अपन जिन्दगी जीवन यापन करतै। तऽ ओ दुनू प्राणीके अलग कऽ के आ ओ दुनू कोइ घर आङ्गनसँ निकालि देलकै दीदी। तऽ ओ अपन जतऽ हुनकर हिस्सा भगवान माता पिता जे देने छलनि, जनम भूमि बासडीह, ततऽ जाके अपन अपन बाँसके जहिना भेलै टाट फरकी दऽ के, पन्ना पन्नी टाँगिके आ दुनू प्राणी अपन रहऽ लागलनि अपना कुटियामे। तऽ बड़की दियादनी हुनकर एक दिन शिवके चर्चा केलकनि जे हम अपना आङ्गनमे अपना महादेवके, शिव गुरुके चर्चा करै छी, तऽ हम छोटकी दियादनीके कहि दै छियै जे एहि महादेवके चर्चामे तोहूँ आबि जइहे। तऽ बड़ा सुन्दर, जब काल्हि चर्चा हेतै तऽ आइए, काल्हि हेतै तऽ आइए हुनका फोन कऽ के कहि देलकनि जे गै कनिआँ, से हम अपना आङ्गनमे अपना शिवके चर्चा परिचर्चा करै छी, से तू जे हमरा आङ्गन अबिहऽ ने तऽ सुन्दर कपड़ा पहिरके आओर सुन्दर शरीरके बदनके साफ कऽ कऽ आओर पूरा सजि धजिके हमरा आङ्गन ई शिव चर्चामे तू आबिके आ पधारिहे। तऽ ओ कहै छनि हुनकर दियादनी, दीदी, से भगवान तऽ हमरा जे देने छथि ओही हिसाबसँ ने हम हिनका आङ्गन अयबनि शिव चर्चामे। तऽ कहलकै कि नहि, देखै नहि छी तोहर भैंसुर कतेक बड़का आदमी, धनवान, धनिक, से तू जे एना फाटल पुरान पहिर कऽ शिव चर्चामे हमरा आङ्गन चलि अयबही तऽ समाजके आदमी आ बड़ी दूर दूरके गुरु भाय बहिन सब जे एथिन आ एते नगर समाज, हमर रिलेशन, कर कुटुम्ब तऽ की कहतै जे हिनकर भावोके जे छै से कते निर्धन छै, गरीब छै, दरिद्र छै, से फटल पुरान पिन्हके भिखमङ्गनीके तरह एहि चर्चामे आबिके बैसि गेल छै, से तोरा भैंसुरके इज्जत पर पड़ि जेतै। से तू कनि सुन्दर कपड़ा पहिरके आ सुन्दर बदन साफ कऽ के आ तहन हमरा आङ्गनमे अबिहे। ओ दियादनी कहै छै, हे भगवान शिवगुरु, हमरा तऽ अहाँ साँझ खेबै से दिन सोचै छियै आ सुबह खेबै से राति सोचै छियै, आ हम सुन्दर साड़ी पहिरके केनाके अहाँके चरणमे हम जेबै? आ अगर हमरा सुन्दर साड़ी नहि छै परमात्मा, तऽ हम दियादनी आङ्गन एहि चर्चामे कोना जेबै? तऽ ई अपन समाजके माता बहिन पड़ोसिया लग बजै छै जे देखियौ, हमर दीदी शिव चर्चा करबै छथिन आ हमरा कहलखिन जे चर्चामे अबिहे ने तऽ सुन्दर साड़ी आओर साफ सुथरामे अबिहे जे तोरा भैँसुरके बहुत दूर तक जान पहचान छै, से चर्चामे जेना तेना नहि अबिहे। तऽ ई बड़ा अपन निराश भऽ कऽ आ कहलकै कि पड़ोसिया सब कोइ बात नहि, अगर तो एतबे तोरा दियादनीके भैँसुरके शर्म छै, लाज लागै छै, तऽ एकटा सुन्दर साड़ी तू अपन पहिले जे चलि जो आ ओ अपन पहिरा देतै, तोरा तेल सिन्दूर कऽ कऽ सुन्दरसँ सजा देतै जे हमर ई दियादनी छी, भावो छी। आ नहि तऽ तोरा भगवान जे देने छौ ने तही हिसाबसँ तू अपन महादेवके चर्चा छै, तू जइहे, तोरा भगा देतै तऽ कोइ बात नहि, तू अपन भगवानके चर्चामे जइहे। ई अपन घरवलासँ पुछलक जे हे स्वामीनाथ, अहाँ तऽ हमरा किछु नहि देने छी, तऽ ई फाटल साड़ी पहिरके हम अपना गुरुके चर्चामे कोना जेबै? हम अहाँके भाभी कहलथि सुन्दर साड़ी पहिरके आबै लए। तऽ कहलकै कोइ बात नहि छै, अहाँ जाउ आ हम जाइ छियै रिक्शा ठेला चलबै लए ने, तऽ अगर भगवानके दया हेतै तऽ किछु भऽ जेतै रोजी पूँजी, तऽ हम साँझमे जे अयबै तऽ अहाँके हम तेल सिन्दूर आ सिङ्गार पेटार नेने अयबै। बड़ा ओ दियादनी अपन चर्चा हुनका दियादनीके आङ्गन शुरू भऽ गेलै, बाजा उजा बाजऽ लगलै। जब भजन प्रवचन चालू भऽ गेलनि तऽ ओ दियादनी हुनका आङ्गन गेलनि चर्चामे। हुनका आङ्गनमे बड़ा भीड़ भरल सब छलै, बड़ा दूर दूरके आदमी जे बड़ा धनवान छै, धनिक छै, नमहर आदमी छै, तऽ सब बाट बटोही जे रोडपर चलै सेहो चलि गेलै जे कमसँ कम जाइ छी फन्ना बाबू ओहिठाम तऽ चाय नाश्ता शरबत चाहे किछोसँ स्वागत माजा ठण्डासँ तऽ करबे करतै, तऽ हमहूँ सब अपन चाय नाश्ता पाबि लेब आ भगवानके भक्ति भावमे कनि देर भाग लऽ लेब। बड्ड भीड़, तमाम भीड़। तऽ ओ दियादनी जे अयलनि तऽ मुँह कान झाँपिके आ अपन साइडमे कोनामे बैसि गेलनि, आङ्गन नहि अयलनि। तऽ जब जे भजन प्रवचन कथा जे समाप्त होइ छै दीदी, तऽ ई दुनिआँमे देखियौ ई 4 दिनके हमरा अहाँके जिन्दगी छै आ 4 दिनके बाद जे छै से एहिमे से ई आत्मामे से ई चोलामे से कखन ई भगवान परमात्मा लग निकलि कऽ ई आत्मा चलि जेतै दीदी, हम अहाँ किछु नहि जनै छी। तऽ ताहि दुआरे एहि जिन्दगीमे देखियौ बड़ा सुन्दर एहि कथाके द्वारा अहाँ सबके दीदी ज्ञान मिलत। ओ दियादनी अपन बड़ा कोनामे बैसल छनि आ बड़ा ध्यानसँ भजन प्रवचन कथा सुनै छै। आ जब समाप्त जे भऽ जाइ छै तऽ परसादी बाँटैके जे समय अबै छै तऽ ओ दियादनी परसादी बाँटऽ जे लगै छै ने तऽ बच्चाके लाइन अलग लगा दै छै, गुरु भाइके लाइन अलग, गुरु बहिनके अलग। आ बच्चाके लाइनसँ चालू कऽ दै छै प्रसाद बाँटनाइ, जे बच्चासभ जे हल्ला करय लगै छै। तऽ जब बच्चाके प्रसादी पूरा बाँटि देलकै आ चलि गेलै तब गुरु भाइके बाँटलखिन तऽ हुनको दऽ कऽ चलि गेलै। जब गुरु बहिनके जे बाँटऽ लगलनि, दिअ लगलनि, आ जब बाँटैत बाँटैत लास्टमे जे ओ दियादनीके पास पहुँचै छनि तऽ हुनकर प्रसादी खतम भऽ जाइ छनि। तऽ ओ दियादनी कहै छनि, अँचरा ओढ़ने छनि आ कहै छनि दीदी से प्रसाद दिअ ने से घर जेबै आ मुँह कान झाँपिके। तऽ ओ दियादनी कहै छनि बड़की जे जो गै भिखमङ्गनी, जेहने सब दिन छे तू तेहने आइयो रहि गेलै, से कतबो तोरा ज्ञान देलियौ, बात नीक कहलियौ तऽ तू तेहने कलरनी बतरनी बनि कऽ चलि अयला हमर नाम इज्जत बेचै लए ने, आ ओहोमे आबिके भिखमङ्गनी जकाँ कोनामे बैसि गेलै कि अङ्गना अबितै। तऽ कहलकै दीदी बड्ड भीड़ लागल रहै ने तऽ हम साइडेमे बैसि गेलियै दीदी, से परसादी दैत ने से कहलकै कि हिनकर बौआ सब जे बड़की मम्मी लग जाइ छी तऽ परसादी लऽ कऽ अइहा मम्मी। तऽ कहलकै जो जो परसादी सधि गेलै नहि छै। जब परसादी हुनका दियादनीके नहि दै छनि, नहि भेटै छनि, तऽ ओ अपन जाके कनि दूर आ कानऽ लगै छनि जे हे भगवान, रौदायल जाइ छै गाछ तर तऽ गाछो वृक्ष पतझाड़ लऽ लै छै, से हमर बेटा बेटी आस लगाके आ बाट जोहैत हेतै जे हमर मम्मी बड़की मम्मी एहिठाम गेल छै तऽ चॉकलेट बिस्कुट परसादी पूरी खीर बहुत लऽ कऽ हमर मम्मी आइ अपना घर एतै तऽ आइ हम दुनू भाय बहिन भरि मन खेबै। जब रास्तामे जाइ छै ओ गुरु बहिन तऽ हुनका जे कानैत देखै छनि अड़ोसी पड़ोसी जे किया कानै छी, तऽ कहलकै देखियौ दीदीके आङ्गन चर्चामे गेलियै से परसादियो तक हमर दीदी हमरा नहि देलकै। कहलकै कि सब दिनके तू एहने कलरनी भिख मङ्गनी रहि गेला, हमर नाम बेचै छै, जो जो चलि जो। तऽ हम कहलियै दीदी नहि छै ने प्रसाद तऽ फूलो विभूत उठा कऽ तऽ दऽ दैत। तऽ नहि, किछु नहि छै तोरा लए, तू चलि जो। ई जे जाय लगलनि तऽ रास्तामे गुरु बहिन भेट गेलै। तऽ ओ पूछै छनि, किया कानै छियै गुरु बहिन? तब दीदी, अहाँके प्रसाद यए से हमरा दीदी प्रसादी नहि देलकै। जेबै तऽ हमर बच्चा दौड़के हमरा आगेमे एतै जे मम्मी, बड़की मम्मी लग से एलही तऽ की लऽ कऽ एलही तू? अपना आँचरामे से, खोँइछामे से एतेक प्रसादी दऽ देलकै, ओकरा आँखिके आँसू पोछि देलकै आ कहलकै, कोइ बात नहि, शिव चर्चा बड़का बात नहि छै, अहाँ कानू नहि गुरु बहिन, अहाँ अपनो अङ्गनामे करायब। तऽ कहलकै, परमात्मा तऽ हमरा खायके औकात नहि दीदी देने छै, तऽ हम गुरुके चर्चा कतयसँ करबै? ई अपन प्रसादी लऽ कऽ अपना घर चलि गेलै आ बेटा बेटी हुनकर दौड़ कऽ जे आबै छै जे मम्मी प्रसाद दे ने, बड़की मम्मी नहि देलकौ पूरी खीर सब बिस्किट सब। तऽ ई गुरु बहिन अपन प्रसादी दै छै बेटा बेटीके आ कहै छै ने, कनि पप्पा लए राखि देबै। राखि दै छै। आ ई जे छै ने अपना मनमे कहलखिन, हे परमात्मा सरकार, हमरा पर कहिया दया देखेबै जे हम अहाँके अपना अङ्गनामे आसन लगेबै आ अहाँके चर्चा करबै शिव गुरु, जे हमरो मनके अभिलाषा पूरा हेतै? एक मायके कोखिसँ दू सन्तान देलियै आ हमर केहन दिन दऽ देलियै आ भागिन बना देलियै जे हमर घरवला रिक्शा ठेला भी चला कऽ आबै छै तऽ 10 रुपैआ हुनका कमा कऽ नहि आबै छै, रोजी पूँजी नहि दै छियै। जे दिन खाइ छियै राति लए झकै छियै, राति खाइ छियै फेर काल्हि लए झकै छियै सरकार। आ हमरा दियादनीके देखियौ ने भगवान कते देने छनि से एते बड़का शिव चर्चा केलकनि, से हमरा एते प्रसाद नहि देलकै। शिव गुरु, केहन भाग्य हमरा बनेलहुँ परमात्मा? आ नहि भगवान, आब हमरा एहि धरतीपर सुन्दर भाग बनायब तऽ अहाँ अपना चरणमे हमरा सभ प्राणीके लऽ लिअ, दफना लिअ सरकार। तऽ बड़ा सुन्दर मनसँ कहै छनि जे हे शिव गुरु, हमरा बड़ा मनमे आस लगल यऽ, हम अहाँके चर्चा करायब। तऽ ओ अपना मनमे रोपि लै छनि आ हुनका आँखिके लोर नहि सुखै छनि।